प्रणाम सब गोटेके। जागू मैथिलके संग हम एखन उपस्थित छी बेनीपुर प्रखंड परिसरमे और पंचायत चुनावके नामांकन एखन चलि रहल छै, तऽ विभिन्न पंचायतसँ जे छै से नामांकनके लेल प्रत्याशी सब आयल छथि। एखन हमरा संग एकटा नव आदमी जुड़ल छथि और हुनका संग बातचीत करै छी। सबसँ पहिने अहाँके बहुत बहुत स्वागत अछि हमर चैनलमे। अहाँके नाम की अछि? हमर नाम भेल बटोही ठाकुर। कोन पंचायतसँ अहाँ छियै? हमर छी मुर्तुजापुर तरौनी पंचायत छै। अहाँ कोन पद सबके लेल नामांकन करेलियै यऽ? मुखिया पदके लेल। मुखिया पदके लेल। अहाँ जे मुखिया बनि कऽ सामने एबै तऽ सबसँ पहिल अहाँके काज की रहत? सबसे है जे सबसे पहिले हम है जे अहाँके ठाढ़ भेलियै मुखिया पद पे, पब्लिक अगर हमरा चाहलखिन जितलाके बाद ने हम है जे पब्लिकके सेवा करबै। एना एखन है जे झूठे कहि दियै जे एना करू ओना करू, से केना हम कहि दू अहाँके? सबसँ एकटा मोनमे सोचने हेबै ने जे नहि, अगर हम मुखिया बनि कऽ सामने एबै तऽ सबसँ पहिले हम मानि लिअ एकटा कोनो काज करबै, चाहे ओ भ्रष्टाचारी होइ या गाँवमे घरमे जे इसकुल शिक्षा जे व्यवस्था छै ताहि परमे या रोडके बीच किछु भी एकटा मुद्दा लऽ कऽ एबै ने अहाँ सामने। अहाँके है जे जीतके अयलाके बादमे पब्लिकके है जे देखबै हम अहाँके घुरिके जेहन जे है हमरा नजरमे एतै ओ पब्लिकके सेवा है जे हम करबै, चाहे रोडके माध्यमसँ होइ, इसकुलके माध्यमसँ होइ, जे तकलीफ होतै पब्लिकके से है जे जनताके है जे अहाँके हम तरौनी पंचायतके हुनकर सेवा करबनि। अहाँ अपना पंचायतके जनताके किछु संदेश देबऽ चाहबै? संदेश जनताके की दै लए चाहबनि, एखन आइ तऽ नॉमिनेशन करेलहुँ हन, आब है जे जनता है जे हमरा है जे अहाँके आशीर्वाद जे भारी अपन है जे वोटक से है जे हमरा है जे सब कोइ है जे विजय बनेथिन, इएह कहबनि। चलू, एहिके संग आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।